नमस्कार, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी अहाँ सब बहुत नीक, बहुत मस्त, बहुत स्वस्थ है और भेनाइ बहुत जरूरी छै। अखन पता है, अखन हम जा रहल छी बिहार, कियाकि दिल्लीसँ तऽ बिहार जा रहल छी। इहोमे एनामे जा रहल छी ने कि काल्हि काज छै आ आइ जाइ छियै, मतलब काल्हि काज छै आओर आइ जा रहल छी, एनामे जा रहल छियै। मतलब हमरा पता नहि छलै आइए जेबै, टिकटो टिकट किछु नहि कटल छै। जेबै ओतऽ जाके स्टेशनपर जनरलके लेबै टिकट आ एना जेबै, मतलब अचानक अचानक सब किछु देखायब, तऽ बनल रहब हमरा सङ्गे। तहन हम आबि गेलहुँ, देखियौ, नोएडा सेक्टर 16 के मेट्रो स्टेशन। ई रहल पूरा मेट्रो स्टेशनके व्यू। देखियौ, नोएडाके मेट्रोमे भीड़, जेकि आइ संडे छै, ओहिके दिनमे एते भीड़ छै। मतलब ई जनरलोके बाप निकलल, एते भीड़ मेट्रोमे। मेन बात छै, जनसंख्यो कम थोड़े छै। देखियौ, ई ट्रेनके भीड़सँ अहाँ अन्दाजा लगा सकै छियै कि स्टेशन पर कते भीड़ हेतै। वएह दुआरे हम स्टेशन पर कोनो भी शॉट नहि लऽ पेलहुँ वीडियोके, एहि लेल क्षमा चाहै छी, किएकि हम कहने छलहुँ अहाँके पूरा देखायब, लेकिन नहि देखा पेलहुँ। दिल्लीके रेलवे स्टेशन बहुत लम्बा भीड़ छै, बहुत लम्बा भीड़ छलै, तैयो हमरा जनरल बॉगीमे हमरा सीट भेट गेलै। आगाँ देखै छियै, चलै छियै, ओहिके बाद की हाल होइ छै, ओहिके बाद पता बतायब अहाँके। सीट पर तऽ बैस रहलहुँ हेँ, लेकिन जे हाल छै एखन बॉगीके, ओहिमे जे ककरो वॉशरूम लागि जेतै या कतहु बाहर निकलैके हेतै, तऽ एते भीड़ छै, अहाँ देख सकै छियै कि ओ निकलि नहि पाबि सकैए। मतलब ओतऽ जा नहि सकै छियै अहाँ वॉशरूम, एतेक भीड़ छै, एते भीड़। आओर पएर ककरो आगूमे राखि दियौ तऽ ओहि लए गरिया कऽ अहाँके सोझ कऽ देत। देखै छियै, पएर जे राखै छै ने, तऽ कहत कि नीचाँसँ आदमी सब कि मोजा महकै छै, मोजा महकै छै, तऽ ई महकै छै। तऽ ओकरो सबके समझबाक चाही कि हम जनरल बॉगीमे सफर कऽ रहल छी, तऽ दोसरोके हमरा कष्ट समझबाक चाही। अपने तऽ नीचाँमे पसरि कऽ बैसल छी, उपरोवला इंसानके होइ छै कि हम एके जगह नहि रही, हमरा कनि पएर पसारैके मौका मिल। फिलहाल ई सबके साइड राखू, ई सब तऽ होइते रहै छै, लेकिन अखन जे हम एगो चीज देखलियै, देखियौ, ई 80 रुपैआके खाना छै। मतलब एहिमे जे भात देने छै ने, मतलब चावल, ओ 2 कौरसँ ज्यादा नहि हेतै, आ 2 गो रोटी आओर पता नहि कथी छै, एगो दालि छै, ई कथी छै। ई छै 80 रुपैआके। सोचि सकै छियै कते महगा छै। फिलहाल ई सब छोड़ू, आ तब ई चीजके गेस केने छी कि पंखा पर जूता राखैके मतलब ई एगो जनरलमे हरके हर आदमी करै छै कि जनरलमे या अहाँ एसीओमे जाउ तऽ जूताके पंखा पर राखि देत। ई काज के सब केने छी, जरूर कमेंटमे बतायब, के के सब ई काज केने छी। बीचमे तऽ हम कोनो स्टेशनके शॉट नहि लऽ पेलहुँ। फिलहाल हम अखन छी समस्तीपुरमे। एतऽके मतलब चांस भेटल कि नीचाँमे आबैके, कियाकि एतऽ जगह भेट गेलै। फिलहाल हम ऊपरेमे छलहुँ दिल्लीसँ लऽ कऽ एतऽ तक। ओहिके बाद हमरा अखन जाकऽ भेटल हँ सीट, तऽ हम ई सोचलहुँ कि एतऽके लेल जाय शॉट। एतऽ कनि खालियो भेलै स्टेशन, तऽ एतऽ हमरा सुतहो लए भेट गेल कनि जगह। तऽ एतऽ हम कनि आरामो केलहुँ आओर देखै छियै, मतलब पएर वएर पसारि कऽ आराम केलहुँ। एतऽ मतलब खाली भऽ गेलै। समस्तीपुरमे अयलाके बाद खाली भऽ जाइ छै ट्रेन, जे बात छै, चाहे जनरल रहै या किछो, तऽ एतऽ खाली भऽ जाइ छै। देखै छियै, पूरा एकदम ट्रेन पूरा खाली छै। फाइनली हम तऽ दरभंगा पहुँच गेलहुँ। अखन छी एस्केलेटर पर। मतलब एतऽ पहुँचैमे नानी याद आबि गेल हमरा। जनरलमे तऽ सबके नानी याद अबै छै। आब कहबै कि मजबूरीके नाम महात्मा गाँधी, तऽ सबके पता हैत, किछो कराबै छै। फिलहाल चलू, बढ़िआँ रहलै। कमसँ कम बैसैके तऽ जगह भेट गेलै, वएह काफी छै। जनरलमे बैसैके जगह भेट गेल, ताहिसँ ज्यादा आब की चाही, छै कि नहि? अहाँ सब केने छी कि नहि जनरलमे सफर, जरूर बतायब। ई रहल दरभंगाके बाहरके लुक पूरा एकदम। दरभंगा आयल हैब तऽ एहिपर जरूर चढ़ल हैब। तऽ ईसब के सब देखने छियै दरभंगा के सब? मतलब दरभंगा तऽ सब गेल हैब। दरभंगा के आबै जाइत रहै छी बार बार, जरूर हमरा कमेंट बतायब, कमेंटमे बतायब। आओर ई छै बाहरके लुक, मतलब ऊपरसँ ई लुक यऽ, आओर ई यऽ मतलब बाहरके, मतलब जतऽ जतऽसँ एंट्री करै छै, जतऽसँ एग्जिट होइ छै, ओतऽके यऽ ई पूरा बाहरके। आओर एतऽसँ टेम्पू तेम्पू भेटै छै बेला मोड़के लेल, बस स्टैंडके लेल। एतऽसँ आब टेम्पू लेबै बेला मोड़के लेल। ई रहल एम एल एस एम कॉलेजके सामने जे पोखरि छै, तऽ ओ पोखरि यऽ। आब एतऽसँ एम एल एस एम कॉलेजके एंट्री गेट यऽ ई। ई रहल एंट्री गेट एम एल एस एम कॉलेजके। जे सब एहिमे पढ़ै छी, जँ हमर वीडियो देखैत हैब, तऽ हमरा जरूर बतायब। ई रिक्शामे बैसलासँ हवा हवाइ तऽ छै, लेकिन अहाँ जे मतलब खा कऽ बैस रहू तऽ अहाँके बकरा नहि देलक तऽ फेर की मतलब। तऽ हम आबि गेलहुँ दरभंगा रेलवे स्टेशनसँ बेला मोड़, जेकि ऑटोके या ई रिक्शाके भाड़ा छै 30 रुपैआ। 30 रुपैआ दऽ कऽ हम एलहुँ हेँ बेला मोड़। आब बेला मोड़सँ डायरेक्ट जायब तारसराय। तऽ एहन फाइनली हमरा एहन बड्ड नीक किस्मत छलै जे तुरत्ते स्टार्ट होइवला टेम्पू भेट गेल, जेकि सवारी भरल छलै। नहि तऽ एहन किस्मतमे नहि रहै छै कि तुरत्ते स्टार्ट हो जेतै गाड़ी। ओतऽ कमसँ कम आधा घण्टा रुकैबते छै, लेकिन हमरा एहन भेल कि तुरत्ते स्टार्ट हो गेल। आओर ई दरभंगामे ब्रिजके काज तऽ जोरो शोरोसँ चलि रहल एकदम पिलर तिलर ढरा गेल छै, एकदम लागल छै काज, एकदम प्रगति पर छै। भऽ जाइ जल्दी तऽ बहुते विकास भऽ जेतै दरभंगामे। विकास भेनाइ तऽ बहुत जरूरी छै। देखै छियै, एकदम पूरा बनि रहल छै, पिलर तिलर एकदम बढ़िआँसँ बना रहल छै, लेकिन रोड बड़ खराब हो गेल छै के चक्करमे बुरा हाल छै। दरभंगासँ अहाँ ऑटो या ई रिक्शासँ आउ तऽ अहाँके एतऽ फाटक गिरल अक्सर भेटत। अहाँ सब फँसल छी कि नहि ई फाटकमे? हम तऽ अक्सर फँसि जाइ छी। फिलहाल फाटकके पार कऽ कऽ निकललहुँ, आबि गेलहुँ हाईवे पर। आब हाईवेके लुक तऽ बहुत नीक छै दरभंगावला जायवला। तऽ आब चलल जाय घर, आब घरके इन्तजार छै। फिलहाल हम पहुँच गेलहुँ तारसराय। आब एतऽसँ ऑटो या रिक्शा भेटलै तऽ घरके लेल जेबै, नहि तऽ पैदले यात्रा करऽ पड़तै। तऽ फिलहाल हमरा पैदले यात्रा करऽ पड़ल हँ। आओर ई तारसरायके जे रोड छै से कहियो नहि सुधरतै। मतलब किछु भऽ जाए, लेकिन ई तारसरायवला रोड नहि सुधरत। एतेक गन्दा रोड छै, एतेक गन्दा रोड छै जकर जवाब नहि। बहुत गन्दा रोड छै। एहिमे ड्राइवर पागल भऽ जाइत हेतै, चाहे ओ ऑटोके रहैत, बाइकके रहैत, साइकिल रहैत, सब पागल भऽ जाइत हैत ई रोडमे। मतलब दू चारि टा गारि निकलि जाइ छै मुँहसँ। अहाँ सब जँ एम्हर आयल छी तऽ हमरा कमेंट बतायब, अहाँ सबके रोड नीक लागैए खराब? आब तऽ नीक तऽ नहिए लागैत हैत, खराबे लागैत हैत। गाछीमे अकेला घूमैत तऽ नहि नीक लागै छै, दू चारि गो दोस्त रहल तऽ बड़ नीक। लेकिन कोनो बात नहि, गाछी जाउ तऽ हरियाली खूब भेटत। आओर प्लस एखन आमके मौसम छै तऽ आओर नीक लागै छै। तऽ ओतेक गर्मीके, एखन तऽ गर्मियो छै तऽ ओतेक गर्मीके असर नहि पड़ै छै गाछी वृक्षीमे। एना घरमे रहियौ तऽ अहाँके पता चलत, लेकिन गाछी वृक्षीमे छी तऽ ओतेक गर्मीके एहसास नहि हैत। तहन आब हम आबि गेलहुँ अपन गाँव, मतलब अपन टोलमे प्रवेश करैवला छी। हमर सबके टोल जे छै से छिनवाइ टोल छै। तऽ ई रहल हमर टोलके, मतलब गाँवके हाई गर्ल्स हाई इसकुल, जेकि हमरा घरसँ किछु दूरी पर छै। ई बस गर्ल्सके लेल छै। आओर ई फील्ड रहल, एहिमे सब खेलै छथिन, हमहूँ सब खेलै छियै। आओर जे ई राइट राइट साइडमे अहाँ सबके देखा रहल अइ जगह, ई हमर सबके श्मशान छै। हाल हम घर पहुँच गेलहुँ। ई तऽ बड़ी काल पहिले पहुँचलहुँ, तऽ हमर हालत नहि छलै कि हम ओहि तहन हम वीडियो बनेलहुँ, कियाकि हमर बड़ माथा दर्द करै छलै पूरा एकदम। तार से पैदल आबऽ पड़ल छलै। छोड़ा, मतलब हमर भायके कहबो केलियै कि आबै तार से साइकिलसँ, तऽ ओ साइकिलमे हवा धऽ कऽ नहि आयल छलै। मतलब एहन आनने छलै कि ओ खुद चला सकै, हम नहि बैस सकै छी ओकर। ओतऽसँ पैदले आबऽ पड़ल, तऽ हालत बुरा हालत भऽ गेल छलै। तऽ पहिले नहेलहुँ धोएलहुँ, खेलहुँ हेँ पीलहुँ हेँ नहि, आब खेबै। तऽ चलू, एंड करै छी एते। घरक फैमिलीके तऽ नहि देखा सकै छी, करै छी वीडियो। ज्यादा किछु तऽ नहि देखा पेलहुँ, कै लए कऽ कि जनरलमे छलियै। जनरलमे तऽ बुझिते छी अहाँ, पूरा एकदम मतलब बहुत गन्दा हाल होइ छै, बहुत गन्दा हाल, एहन गन्दा हाल जकर जवाब नहि छै। तऽ भाइ, मजबूरीके नाम महात्मा गाँधी, ककरो ने ककरो आबऽ पड़ै छै, ओहिमे हमहूँ छलहुँ। कोनो बात नहि, बहुत सुन्दर, बहुत नीक बैस कऽ देलियै कमसँ कम। तऽ चलू, खतम करै छी। अगला वीडियोमे अहाँ सब संगे मिलब, ताबे तकके लेल नमस्कार, प्रणाम, अपन आशीर्वाद बनेने रहब।